गे दाय गे दाय, कखनसँ मर्दवाला पड़ल पड़ल हम परेशान छलहुँ हँ, परेशान छली। अब कनि घरसँ बाहर निकलली, अब कनि हमरा साँस लऽ पबै छी। आ जब बाहर निकलली कनि एक बेर फोन कऽ लै छियै। आ हेलो। हाँ, हेलो। यौ, हमरा नहि नीक लगै है, तऽ हमरा नहि रहऽके मन करे, हम बहुते परेशान छी। किया परेशान रहो? आँय, आ तऽ अपना पसंद से बियाह केलहुँ हो ना? अपन पसंद छै? अरे हमर पसंद तऽ सिर्फ और सिर्फ अहाँ छी ना। हाँ, तऽ जबरदस्ती हम रहि रहल छी, जबरदस्ती कोना कोना कऽ। जब छुअैया हमरा ने तऽ मन तऽ करे कि मुँह ओकर नोचि लू, बुझलियै? आ जब हमरा लगमे रहै है तऽ लोग है कि ओकर पूरा साँस दे सब महकै है कि सबके चिंता फिक्र छोड़ू। हाँ, एकरा छोड़ि कऽ हम भागि जाउ, भागि जाउ। कतऽ भागबै? दोसर से शादी कऽ के आब एकरा छोड़ि के अहाँ हमरा साथे भागि जेबै? ई कन्या कथी कथी बाजि रहले है? आँय, कहै है कि घर में मेहमान नीक नहीं लगै है, हमरा एतऽ से लऽ चलू। आँय, ई तऽ बुझाइ है गड़बड़ है, गड़बड़ है ई। हम तऽ कहै छी कि अहाँ आउ, हमरा लऽ चलू ओतऽसँ। कनिया, हम बादमे फोन करै छी। हाँ बाबूजी। केकरा से बतिया रहल छलियै? हम ओ कथी कहै सहेलीसँ, सहेली फोन केने छल कि केना छी नहि छी। हमरा तऽ गड़बड़ लागि रहल है। बाबूजी, केहन बात करै छथिन? हम अपन सहेलीसँ बात करै छलियै ने। लेकिन अहाँ कोनो दोसर बात कऽ रहल छलियै फोन पर। दोसर बात? हाँ। और हम किया दोसर बात करबै? हम तऽ अपन सहेलीसँ बात करै छलियै। सहेली से बात करै छलियै? हाँ। अच्छा ठीक, ठीक है। हमर बेटा कतऽ गेल? घरेमे छथिन। घरेमे? हाँ। केना ओकरा उठाउ तऽ, उठाउ तऽ। ठीक छै। ओकरा जरूरी बात हमरा करऽ के छै। उठाबो बुझी। आँय, अखने फोन पर अनाप शनाप बतियाइ छलै आ सब बात हम सुनलियै हन, आ कहै कि हम अपना सहेलीसँ बतियाइ छलै का। हमरा तऽ किछु गड़बड़ बुझा रहल हन, गड़बड़। बौआ रे, घरमे घुसिया रहबी तू कि आरो राज काज है का? आँय? बाबू, की भेला? की भेला? किया उठेला? सुन, इधर इधर। चलो। इधर आ। कोन एहन बात भऽ गेला बाबू जे हमरा एकांत में लऽ जा रहल छी? बैस, बैस एतऽ। की कहै छै? ओना तऽ हमरा ई सब बात नहि कहैके चाही, लेकिन हम गार्जियन छियौ, ताहि दुआरे कहि रहलियौ हन। कोन के बात, कोन बात? तोरा घरवाली के देखलियौ फोन पर अनाप शनाप बतियाइत अनाप कोनो शनाप। मर्दाबा से। है? हाँ। केहन बात करै छा बाबू? हैं, नया नवेली दुल्हिन कोनो मर्दाबा से बात करे ला जेतै? हैं, अपन घर वाला के छोड़ के आ दोसर मर्दाबा से बात करते आब? रे बात हैं? बा। अरे जे बात करे के हेतै से केने हेतै, अपन कुमाइरे में अपन जे के करबा के हेतै। बुझ। हैं? आब जेतै करे ला उ छजतै। ए तऽ हम कोनो गलत बाजै छियौ का? आँय, हम अपना आँखि से देखलियौ ना कान से सुनलियौ हन। अरे बाबू, तोहर घरवाली फोन पर जे है ओ कोनो मनसा से बतियाइ छलै। हे हे, बुढ़ारी में सही में सठिया गेला तू। हैं, कोनो मनसा से नहीं बतियाइत हे हेतै। भगवान। बतियाइतो हेतै तऽ सहेली आर से बतियाइत हेतै ओ अपना नैहरा फोन कऽ के। हैं, हमर आ बात के- बात करे ला चल हन। हमर बात तोरा नहि पता अथी लगलौ? आँय? तोरा बात पर तऽ हमरा चारो आना विश्वास नहीं है। अच्छा ठीक है, नहि विश्वास करै छ ना तऽ छोड़, छोड़, तोरा जे मन करौ से तू कर, लेकिन हम गार्जियन छलियौ, आगाँ कऽ देलियौ ने बौआ, बाद में कोनो बात हो तऽ फेर हमरा नहि कहिया। एहन कोनो बात हाँ। रहतै तऽ हम अपने बुझि जेबै। जो जो जो, हम ही बुझि जेबै। गलत, हम ही गलत भऽ गेलियै। जो जो, हम ही गलत भऽ गेलियै। गलत गलत बुझा। हर हमेशा भाई किछु दिन से किछु दिन, किछु दिन से किछु दिन। बुझा, एहि बेचारी के 2-4 दिन एला की भऽ गेलै। आँय, आ देखा केहन केहन बात बाजै हमर बाबू। कहाँ गए जी? देखिए सोए हैं। अच्छा आराम करिए, कोई बात नहीं, कोई बात नहीं। आह, कहे जी, किछ किछ बात सुनते हैं आपके बारे में, क्या ये बात सच है क्या? हमरा बारे में? हाँ। अरे कौन बात? नहीं, किछ किछ इधर उधर का बात सुन रहे हैं। कोनो बात है तो कहिए, संकोच मत करिए। देखिए आपका हम पति हुए, जो भी बात रहे, जो भी दिक्कत रहे, हमसे बतिया सकते हैं, हमको बता सकते हैं आप। एहन कोई बात नहीं छै, अगर कोनो बात रहते ना तो हम कहते अहाँ के, पर एहन कोनो बात नहीं छै। ऐसा कोनो बात नहीं ना है? नहीं। देखिए हमको पूरा विश्वास है, पूरा विश्वास है, कोनो तरह के बात नहीं होगा। देखिए हमारा बाबूजी के, हैं, बाबूजी कुछ से कुछ बोलता है, कहता है ऐसा है वैसा है, फोन से बतियाता था। फोन से किससे बात कर रहे थे आप? फोन से अपन सहेली से। हाँ, देखिए देखिए देखिए, हमरे वाला बात मिल गया आपको। हाँ, अखन तो हम बाबू के यही बात कहे से वो अपना सहेली और से बात करती होगी। हाँ, चलिए कोई बात, आराम कर रहे थे, करिए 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 आराम। ठीक है, करते हैं। हाँ हाँ करिए। आ कहे कि कुछ ऐसे काहे कर रहे हैं? कुछ ना, कोनो बात। नहीं नहीं, हम कहे कि कहीं जा रहे हैं मार्केट तरफ, कुछ लेना है? ना। अच्छा ठीक है, तो हमको समय और लग सकता है, अगर कुछ लेना होगा तो हमको कह दीजिएगा फोन करके। क्या हम चलते हैं तो, और या के रहिएगा, घर में रहिएगा, हम चलते हैं। जाओ। ठीक है। बच्चर खसुआ कोर फुट्टा कहीं के नहीं तन बेरी बेरी हमरा देने भीड़ हमर बाहर लग झाँटक रहा हम एहन सिया के लकबे छुआ दे धरना के। लेकिन एगो बात तो बढ़िया भेलै, हमरा कहलकै कि हम जाते हैं मार्केट तरफ और हो सकता है तो उधर समयो लग जाएगा। ही क्या नहीं करो तब तक, हम जब तक कि मार्केट से अते अते तब तक हम फोन कर कऽ हम अगला के बजा लै छी आ बजा कऽ मिल लेबै। कते नीक बात है ना, बीच में मौका है, बुढ़बो नहीं अंगना में। हाँ। कतैया कतैया कते नीक मौका है, बात कर लेबै एकरा से, हम अयतै तऽ मिल लेबै दुनू गोटे। हेलो। हाँ हेलो। कहाँ छियै? कतऽ रहबै जतऽ हमरा छोड़ि के गेल छी ततऽ छियै। नाराज भऽ कऽ बात नहि करू। कहली कि हमरा ससुर आबू ने। अहाँके सासु? हाँ, हमरा घरमे कोइ नहि छै। अहाँके घरवला, अहाँके ससुर नहि छै, कोइ नहि छै। अहाँ रखन देरला अकेले छियै? अकेले छियै, मिल लेब हमरा से, तकर बाद चलि जायब। अच्छा ठीक छै, राखू, हम अबै छी। ठीक छै, जल्दी आयब। ठीक ठीक, इंतजार करै छी अहाँके। ठीक। हाँ, केता है केता है, अब मिलबै ओकरासँ। हाय कते नीक लगतै जब मंगला हमरा पास अयतै, हमरा अपन बाहोमे भरतै। आहाहाहा, लेकिन कखनी अयतै कखनी अयतै, हे भगवान जल्दी आबो जल्दी आबो। हे भगवान, केहन जुग आबि गेलै, केहन जमाना आबि गेलै से नहि जाय। आँय बुझियौ की की हमरा देखैके भेट रहल हन से नहि जाय। अखने हमर पुतहु लवकी विवाह कऽ के एलै हन आ आबिते मातर जे है कोन कोन मर्दबा से बतियाइ छलै फोन पर। आँय आ बुझियौ केना लोक विश्वास करतै केकरा पर? आ बेटाके ताहि दुआरे कहलियनि तऽ बेटा हमरा गाल नहि लागै देलक हन आ हमरे धुधकारि कऽ बेला देलक हन जे तू ही जानै छहक। आँय हम घरवाली खराब भऽ गेलै। तऽ नीक बात जे आइ काल्हिके युगमे ककरो कहियौ तऽ खराबे बुझाइ का। कका हो। खैर छोड़ू। कका। हाँ झूना लाल। की करै छहो कका? की करबै, अपन बैसल बैसल जे है दिन राति लए झोंकै छी, आर की करबै। ए, हम की कहियो कका, एहन हमर परिवार बदमाश छ से हद से फाजू, कनियो ने कनियो भाई के तुरंत मुंह लगा लैया हमरा जरी। कथी लए होइ हौ दुनू प्राणी के झगड़ा रे, कथी लए होइ हौ? ए ऊ कहै छै हरदम हम मोबाइले देखब, ओहि सब ला फँसि जाइ छै, टाइम टूल खाना सब ने बना के दैत रह तत बसल या से। रे आइ काल्हि के युग में देखै छी घर घर में लोक मोबाइल में बिजी रहै है, घर घर में। आँय आ तू अपना बात की कहै छै? हमरे घर में देखी, हाँ। हमर पुतहु एलै हन, लवकी पुतहु चुना लाल नहि छलौ? हाँ, हाँ, हाँ। तकरे विवाह केलियै हन। ओ। आ से अखने से जे हमर पुतहु आ मोबाइल पर जे किदन कहाँ बतियाइ छलै। अरे तुरी के? हाँ। मैं पुतहु एल हन दादा तऽ अन्ना करै छौ तऽ एकर मतलब छै ककरो टरम छौ। वएह तऽ हमरा शक बुझायल आ ताहि दुआरे अपना बेटा कहलियै तऽ कहलकै जे तू बड़ बुझै छहक, हमर बहु खराब है। अरे तुरी के एखुनका समये देखै छी उल्टा फेरी चलै। हमरा एकटा बात नहि बजै देलक आ ताहि दुआरे घर से निकलि कऽ बाहर बैसल छी। इएह बात तऽ हमरा यऽ कनिया, तऽ इएह सबके कारण हम बिगड़ै छियै कनि, तऽ खाइ ताइ लए तक नहि दैया, मारि पीट के हमरा भगा दैया, तेहन यऽ बसल से। की कहै छी, सब समय समय के दोष है, जब पड़तै ना तब पता लगतै। कका कनि खैनी खिबऽ ने कनि। आइ हम चौक नहि गेलियौ बुझली, ताहि दुआरे खैनियो के पुड़िया नहि लेलियै। अब जेबै संझिया में चाय पिए तऽ लेबै खैनी के पुड़िया। ठीक छौ काका, हम जाइ छियै तऽ काका। ठीक है जो। चलू बाध दिस कनि घुमै लए। ठीक जो। केहन समय आबि गेलै से नहि जाय। हम तऽ राति दिन लए सोचै छी जे आगाँ की होतै। के दाय के दाय, ई चुनालाल के घरे किया गेलै? हम तऽ एते दिन से रहै छियै एता पर, तऽ छौड़ा के कहियो नहि देखलियै ये। कतेक देर लगा देलियै आबै में आय? अरे आबे में टाइम लगे ने कोनो। कते इंतजार केलियै हम? अरे तोरी के, ई तऽ नैकी मौगी ओकरा पजिया पजिया के कहै छै कते देर लगा देलियै। ई बात हमरा चुनालाल बौआ के कहे के होतै। चलू अंदरे। चलू ने तऽ। अंदरे चलू, इंतजार कोन बात चलू के? ने तऽ, एते दिन से अहाँ हमरा से बहुत इंतजार पाबै छी हम, बहुत इंतजार करवाबै छी, चलू। आउ। कुट्टी काटि दै छियै आ तब जाकऽ जे है नादिमे सानी लगा देबै आ तब माल खा लेतै कभरी। बाबू, बाबू। की है रे? भेलै नहि कुट्टी काटल? कथी है का आँय? दालि भात के कर जे केवल भऽ जाय। नहि नहि, आ तब माल जाल के जे है सेवा करे में आदमी के जे है कहलियै घरे चलऽ ने ढीला भऽ घरे जाय। तऽ घर चलबह? घर पर लऽ जाउ, अखनी माल जाल खेबे नहि केलकै, पहिले ओकरा बाबू। सानी पानि लगेबै तकर बाद देख ने। अखनो अखन बाजार गेल छलियै तऽ हाँ। अपना कनिया ला देखा ने ई साड़ी लऽ के एलियै, सुन्दर छै, देखै छह? साड़ी है? अहाँ सावन एलै ने ताहि दुआरे कहलियै सावनमे कनि हरा हरा हाँ, साड़ी हाँ। रहतै तऽ नीक रहतै। कुमदी ठीक है। बहू के हरियर का साड़ी खरीद कऽ दीही। तोरा आ पसन्द नहि बाप पड़लौ? ला एगो धोती होतौ से नहि लगतौ पार। अच्छा, तोरो धोती आनि देबा, रुका ने, धोती आनि देबा तोरो हौ। बहू लेल, बहू के खातिर शॉपिंग कऽ के एलहन बाजार से शॉपिंग। दूगो दूगो साड़ी लेलियै, हे देख, हे देख। बुझा बुझा, एगो कहल नहि जाओ, दू दू गो साड़ी। सुन्दर आँय? छै। अरे सुन्दर अरे है चाहे कुछो रहै, ले बहू ने तोर पर कि हम पेरबै। बात है कि ओकरा तऽ कोइ सौस में है नहीं से खरीद के तोरा देते। हाँ। आब तऽ हमही कुछो देबै ने खरीद के। चुनालाल हम बौआ। कहाँ कहै भौजी। छियै जे नहि दी ले। हाँ। आ देखियौ देखियौ, हमरा कनिया ला साड़ी जे लऽ जाइ छियै से देखियौ। दैया के सुन्दर है ये। दैया। कनि पसन्द ये। करियौ, पसन्द करियौ। कथी पसन्द आ करिया? देखियौ। जकरा ला देखियौ चूड़ी, देखियौ, सावन दुआरे हरियर चूड़ी खरीद लेलियै। जकरा दुआरे जे हरियर चूड़ी खरीद के ले जाइ छी, साड़ी खरीद के ले जाइ छियै। हाँ। आ हम कहि देब ने तऽ अहाँके गोर तर से धरती के जमीन खसै जायत, बुझलियै? से किया ये? बाप रे। कथी कहब अहाँ से? ये बौआ, की कहू, एगो छौड़ा छलै मोटाइले मोटाइले, करिया शर्ट पहिरने आ पैंट। अच्छा। बुझलियै? हाँ। आ हम चलल अबै छी, अहाँके कनिया ओकरा बोला के आ घर में कहै छै ले यहाँ बगैर हमरा मन नहि लगैया, आ पचिया के ले गेल घर में। के ये, हमर कनिया? हाँ ये। मर भाई, ई के बात बाजै छी अहाँ अहाँ ये? देखलियै हन घर में अपना घुसिया तो आँखि से देखलियै, कान से हमर सुनलियै। सब खाउ तऽ अहाँ। अहाँके सब पकचबा हमरा ये घर में मन। उठा गेल छलै? हाँ। बाप रे बाप, एहि सरवा के कहलियै तऽ कहलकै जे तू झूठे बाजै छ। जेनाहिते देखली ह तेनाहिते अहाँ कैली कहे नहि पतियाइ छै तऽ चलू अहाँ घर में अभी लोग छाड़ा ओहि घरे में है। हमरा घर में अखन तक है? हाँ, अहाँके घर में है। चल तऽ बैठ। ये सरवा चल रही, चल स्पॉट पकड़ा, तकर बाद तू पूछिए। अहाँ बिना हमें घर में नहीं रह सकबे, नहीं रह सकबे, कह दै छी। वर्ष भर कुछ दिन देखै छी हम, आ कुछ दिन देखला के बाद अपन सारा घर गहना लऽ के ना एहि घर से निकल चलबे, आ तकर बाद दुनू कोई ना कहीं दूर भागि चलब। नहीं रह के हमरा घर में घुट घुट के मरे छी, घुट घुट के। अरे तऽ चलू ने, हम कहाँ मना करै छी, चलू दुनू गोटा निकलि चलै छी अखनी के अखनी। अखने? हाँ, घर में चलू। कोई हैयो नहि है। सही बात। कतऽ निकल जेबै? कहाँ निकल जेबै? कहाँ निकल के जेबै, कहाँ? अरे आँय? वाह। देख लियौ मर्दबा के। बहुत बढ़िया शतरंज खेले छै। हम देख कहलियै ली। ने बौआ, तऽ हमर बात नहि पतियाइ छलै, देखलियै अपना आँखि से। एखने यहाँ की कहबै, हमहूँ सही में कहने कहै रहियै। छै कि औरत के तिरिया चलितर दैबो नहि जाने। खबरदार, एना कहि नहि। खबरदार की? चल पहले बाहर निकलो, बाहर निकलो वहां से। निकलू। बाहर निकलो। बाहर निकलू, निकलू बाहर। बाप रे बाप, नाक कान कटा देलक। ई लोक सब सुनत तऽ की कहतै? आँय, दवा सामान तोरा रहे देतौ? गाँव में रहे देतौ? हम ने सोचने चलो कि यहाँ ने ये औरत निकलल। हाँ, हमरा साथे एते बड़का गद्दारी, एते बड़का धोखेबाजी। हाँ, जब अहाँ के दूसरे मर्दाबा पसंद छै तऽ ओकरे से बियाह किया नहीं केलहुँ? से हमरा से यहाँ बियाह केलहुँ। हम जब बियाह कऽ लेलहुँ तकर बाद अहाँ हमरा एते बड़का धोखा। हाँ, ठीक है, तऽ कहै है। अहाँ से बियाह करके हमर कनिको मन नहि रहे, ओ तऽ जबरदस्ती बियाह केलक। अरे जखनी अहाँके देखलहुँ ने हम जयमाला पर, तखने हम फुटि फुटि के काने छली कि हम कते नीक, कते सुंदर, और कहाँ से अंठा बंटा के हमरा कपार में सटे। हाँ हाँ, हम अंठा बंटा छलियै तऽ ओतै किया नहि जवाब देलहुँ अहाँ? ए, पहिले किया ने अहाँ कहलियै? ओतै जवाब देतौ मंडपे पर आँय? कि हम अहाँ से नहि बियाह करब, हमरा दोसर मर्दाबा पसंद यऽ। अहाँ के साथे हम कहियो नहीं खुश रह सकै छी, कहियो ना जिंदगी में ना। ना कन्या ठीके कहैया, अहाँ प्यार करै छलियै तऽ कुमार छलियै, जहिया नहि करै छलियै। आब शादी भए गेल तऽ अंठा रहै चाहे बंठा रहै चाहे केहन रहै, शादी- आदमी ओकरे पर अपन समय गुदस्ता करै छै। अरे अंठा बंठा, अगर हिनका साथे कतौ बाहर में जेबै हम बाजार बाजार तऽ लोग कहतै हमरा सियाज रहना बेटे साथे चल रहल है मौगी। सही बात कहलिए, एकदम सही बात कहलिए। अहाँके उएह मर्दावा पछत्ता नहि पसंद यऽ तो ओकरे साथे जाओ, अखन तो कोनो देर नहीं भेलै। सही बात कहलिए। हाँ, जा। हम बेकार में दोसर के इज्जत के खातिर अपन जिंदगी ने बर्बाद करबे। अरे बाप बदल के चाचा केकरो इज्जत जाओ तो जाओ, हमरा केकरो इज्जत से कोनो परवाह नहीं है। चलू अखने अखने चलू, नहीं रह के हमरा एकरा साथे, नहीं रह के घर में। अरे के राखैया अहाँके, जाओ अखन के अखन। चल जाओ जाओ। अरे यहाँ सन हजारों लड़की ये हेतै, बौआ, हजारों ये। लड़की जेतै। ये गाँव घर के लोग की कहत आ जे केना ओकर पुतोह छलै, शादी बियाह भेल छलै, केना दोसर छौड़ा के जोरे चलि ये गेलै। कनिया भऽ गेलै से सही भऽ गेलै। आँय ओहन मौगी घर में रखती, आँय और हमर नाक कट नाक कान कटबाई और नहीं तो कटबाई। हसारत करेबे कहते भौजी। आँय? ई बात अहाँ सही अगर रहबो करते उ हमरा पर खुशे नहीं रहते तो रह के कौन फायदा। आँय? उ दोसर मर्दाबा हमरा रह के उहे दोसर मर्दाबा पराया मर्दाबा के घर में घुसेते तब तो और हसारत हेते। ओइसे बढ़िया भेलै कि जे हसारत होके चले से अखनते टलि गेलै। आँय? कोन खराब काम के लिए भौजी? जे नहीं, भेलै नहीं, से अहाँ ठीके बहुते भेलै नीक बौआ। केलियै। ठीके भेलै। अच्छा ठीक है चाचा, हम जाइ छियै। ठीक है, जाओ जाओ अहाँ। बाबू। हाँ बौआ। ओहिमे ओकर गलती नहि, सबसँ बड़का तऽ गलती हमर छलै। जखनते देखा सुनी करै लए तू गेल छलह तखनते लड़की से पूछि लेबाक चाही कि की अहाँके पसन्द छी कि नहि पसन्द छी, तब जाके बियाह करैके चाही बाबू। रे शर्मा, हम थोड़े गेलियै का, हमर सारू हमरा फंसा देलक, कहलकै लड़की नीक है, आँय कोन तरह के दिक्कत नहीं होत। आइ देखली दिन देखे के मिललै से बाबू सारू के भरोसा पर रह गेलियै हम। आइ काल्हि तऽ 100 में से 90 लड़की ऐसन होइ छै कि जकर पहिलिए से टाका फिट रहै छै। जुगे जमाना तेहन है, जुगे जमाना तेहन है। देख ताहि लेलिए दुआरे- सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लिए। अरे शादी विवाह जे होइ छै जोर जबरदस्ती के चीज नहीं छै, से जोर जबरदस्ती कऽ कऽ अहाँ शादी विवाह कऽ कऽ घरमे राखि लियौ। जब लड़की यहाँ पर खुशे नहीं रहत तऽ केतनो चाहबै हमरा घरमे रहि सकत सही सलामत, से कहियो नहीं रहि सकैया। अरे दिल और दिमाग जकरा ऊपर चाहत रहतै ओकरे ऊपर हमेशा बनल रहै, ओकरे ऊपर हर हमेशा बनल रहै। ताहि दुआरे रिश्ता करे समय में जे है खरियार के बात पूछ लियौ लड़की से चाहे लड़का से कि एक दूसरा के पसंद छी कि नहीं छी, आँय विवाह करे से राजी छियै कि नहीं छियै, तहन बियाह शादी करू आ रिश्ता करू। ई नहि कि बात पुछियौ नहि आ बात फाइनल कऽ दियौ, बाद में एहन तरह के बात देखे के भेटत, से काज नहि करब अपने सब।